ट्रेन के सफर में कए बेर एना हैत जे ट्रेन जहाँ ने तहाँ बाधे वन में रोकि देत। आब ट्रेन रुकल है, सोचै छी केला रोकि देलकै, एहिठाम तऽ स्टेशनो नहि है, भऽ गेलै कोनो गड़बड़ी भऽ गेलै की भऽ गेलै। आ बोगी में का लोग सब रंग बिरंग के बात कहि रहल है, कोई कहत कि सुपर फास्ट आबऽ वाला है तऽ साइड कऽ देने हेतै, कहली सुपर फास्ट आबऽ वाला है तऽ स्टेशन पर नहि कात कऽ लगेबतै, ई बाधे में केला रोकि देलकै। कोई आदमी इहो बात कहि देत कि ड्राइवर के उंगी लागल हेतै, रंग बिरंग के बात कहत। लेकिन एहि सब बातसँ हमरा सही सही जवाब आ सही सही संतुष्टि कहियो नहि होइ छल कि केले ई जहाँ तहाँ रोकि दे। लेकिन ई वीडियो देखला के बाद हमरा जे छै सब प्रश्न के जवाब समझ में आबि गेल। दरअसल में ड्राइवर साहब तऽ होटल में छोला भटूरा के ऑर्डर दऽ कऽ छोला भटूरा पैक कऽ कऽ मंगबैत रहे। आब जाबे छोला भटूरा वाला लऽ कऽ नहि औतै ताबे ट्रेन अगाड़ी केना बढ़तै। देखियौ अहूँ सब।